बाद खाना बनेबै ओकर हमरा टेंशन यऽ बुढ़बा एखन गेलै हन ओकरा रहल 6 महीना एखन। लुल्लू थुथु लुल्लू थुथु, बुढ़वा के खेलौनी आ बुझने इधर से उधर। की भेलनि हिनका? अरे होत की कन्या, अहूँ के पता है कि बड़की में आइ हमर छलै पार। अहाँ में तऽ 3 महीना खाइए लेलियै। तऽ काल्हि तऽ गेलखिन ने बड़की माँ। ए तऽ काल्हि जे गेलै ने, आब अनठेने है कि पनठेने है कि आब जानि बुझि के केने है, से हमरा नहि पता। कहै है सुइया दवाइ लगलै हन, बोखार तोखार जरैया जात नहि, बुझलियै? से घरमे खाना नहि बनेलकै। कहितथिन जे हमरा दे खाय लेल, भूख लागल यऽ। तऽ कते नाटक करै छलखिन। हँ, तऽ वएह तऽ कहै छी। कहलियै हन तऽ ओकरे जे हमर नहि पोता छोटका नेटहा, से कहै कि बाबा नहि बनलै हन खाय लए। आँय, आ रतका बसिया तसिया छलै, धिया पुता खाइ गेलै। तऽ वएह कहै छी, कनि अहे लाबू आब खाय लए। की करबै आब, ओकरा खाने नहि बनलै हन। हम अखन तक बनेबो नहि केलियै हन, बनेबो नहि केलियै हन। जे तऽ अहे ओकरे जकाँ भऽ गेलै जानि बुझि कऽ। एगो बात कहबो जे हमरा मे खेलखिन ने, हँ, हमरा मे जे खेलखिन तऽ तखन कतेक नाटक करै छलखिन। हँ। तें। ओकरा लग ओ नहि छल, मतलब साहस नहि छल कहैके। मतलब मरले पर हम मारिए कऽ आँय? हमरा मरले पर हमरा मारिए। की गत करै छलखिन से बिसरि गेलखिन? हँ, यही तऽ। अहाँ तऽ टन मन रहै छलियै तब ने बात छलै। ओकरा तऽ बीमारी धऽ लेलखन। बीमारिये धेने है। हम तऽ कहै छियै जरैया जाते जाते मरियो जात तऽ ठीक रहितै। हँ, रहऽ देथुन। ओ झूठे के एतऽ नहि अथी करो। जात कहथुन तऽ देथुन बने हम खाय झूठ लेल। बजै छियै? हमरा जे कतबो बोखार लागै छल आ सुनो तऽ हमरा ओहन हालत भऽ गेल छल, पानि तानि चढ़ल छल, तखन देलियनि कि नहि देलियनि बना कऽ? बनेलियै तब ने देलियै। ओकरा घरमे बनबे नहि केलै। हँ, तऽ कहाँ से एहनो कतौ नहि बनेतै। ओकर बच्चा की खेतै? घरवला की खेतै? अपने की खेतै? कानमे कथी ठेकी घुसाया? कहलियै तऽ बे बसिया भात तात हँ छलै, तऽ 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 इहो धियापुता जौन खाइ। बसिये खौत गऽ, जे जेना हेतन से खौत गऽ, हम नहि नहि बनेबै। या एगो रोटी खाइए लेब अहाँ घरमे तऽ कोन अनुचित वाला गप भऽ जेतै? एगो रोटी दै छन ओ कहियो ज्यादा? हँ, ज्यादा दै छन? आट बकरा किया एक तऽ बनू? दुनू मिल के जे बुढ़वा के आधा आधी कऽ देलियै आँय? आधा आधी कोनो हम केलियै? मतलब गति के छोड़। हम केलियै आधा आधी? बड़की पुतोहु जे छलनि, उएह पहिले कहलकनि ने जे साझी पर कर, सझिया लगा बुढ़बा के। हम आब की केलियै? करबै? हँ? अब अहे बताबू, ककरो लग जइए भीख मांगिएगा? भिन केना कऽ केने छलखिन से बिसरि गेलखिन? केना कऽ केना? आइ हमरा घरमे ने एगो बर्तन छल ने किछु छल, तखन हमरा अलग कऽ देलक। ओ हमहूँ दिन नहि ई बिसरलियै। कुत्ता पैची के दिन आइए अहाँके सुझाइ दऽ रहल है। हँ, तऽ बुढ़बा के चूहा हँ, तऽ ई कहलथि हँ, ताहि दुआरे कहला पर कहै छी। कहला पर कहै छ। खेनाइ तेनाइ हम नहि बनेलियै अखन। ये लाबू ने, कैला अथी करै छी? जब बनेबे नहि केलियै तऽ कतऽसँ देबनि? हँ। खा लेने होबा, बनेली नहि, बुढ़वा के नाम सुनि हे, एतऽ आबि कऽ ने हमरा पारोमे नहि छै, ठीक छै ने? अखने हम दूगो लोक के कहबै बजा कऽ, बुझि गेलखिन? तऽ थू ककरा दिए? ककरा? आ पार में नहि छियै। हिनका लोक देतनि, हिनका बड़की पुतहु के देतनि, बड़ जे सुन्दर कोई छौड़ा, ककरो बड़ ओतऽ जाइ है तऽ कनि दुनू दऽ तऽ नीक खाय लए तऽ दऽ दे। आ तते बुढ़वा खराब आँय? हमरा नहि यऽ घरमे। हम जब बता- बनेने रहितियै तखन हिनका दैयो दैतियनि। रहते ने रुपैआ बुढ़वा के जेब में तऽ कतौ खा लेतियै, कतौ हँ, तऽ खा जात लेतियै। खा लौथ। चलियै। खा लौथ गऽ, भीख मांगि कऽ खाउथ गऽ, जेना खेती। हमरा पारमे जा तक भीख छलै किया मांगू? भीख अहाँ मांगू गन। हमरा पारमे जा तक छलै ता तक हमरा टेंशन छल। देखै छलखिन जेना हाँ, तेना ये नहि छलै बुझियौ ने। पार नहीं है, पार नहीं है तऽ की ससुर के नहीं देबै खाय पार जे नहि छल तऽ ओ सब नहि छल? हिस्सा लेतन सब आ दबन एगो हमही खाइ ले। हँ। हिस्सा लेतन तऽ हिस्सा लेतै ने। सब कहै सबक हिस्सा अहाँके दऽ दू। धन्यवाद दै छियौ तऽ तू टीका तऽ के हिस्सा बेटा लेतन के सब। हँ, तऽ सबके आ हिस्सा दबन के हमही तब कहै छियनि। की भेलै? आ किछो नहि भेलै, हेतै की? ए, कथी लेल झगड़ा भऽ रहल छै? झगड़ा एहि लेल भऽ रहल छै जे काल्हि अपना पार खतम भेलै है ने। हँ, आ गेलै उम्हर तऽ उम्हर भऽ गेलै दुलरीके मोन खराब। से तऽ पता चलिए गेल। पता चलिए पता चलिए गेल। हमरा हम एहि समय रहै छी, एहि समय रहै छी। हँ। आइ हमर ओतेक हालत खराब भेल छलै, हम तऽ कहियो देखै छलै कोन नाटक करै छल बाप। हँ। और एना ड्रामा केला करै छै? नहीं, ड्रामा हम नहीं कर छी, ड्रामा तू आर लगा देली। हम ड्रामा बाप के लगेलियै? हिस्सा अखन हम हिस्सा बाँटि खेनाइयो नहि बाँटि के बनेलियै, खेनाइ। पार लगा लगा के तऽ बाप ड्रामा के बैस कऽ खुएबै? बाप के बैस कऽ खुएबै? बैस कऽ खुएबै, बैस। एना जाइ जाइ अरे। छै भिखारी जकाँ, से किया? देखै छी। ठीके बात कहै भिखारी छियै। नजर आबै छियौ। भिखारिये भेला तू, बुझलक ने? पार लागि गेल छ जहन पार उम्हर तऽ लागल छै जे तऽ पार जेना भी लगेलखन लागल। पहिले तकरा कहलखिन एको बेर? हँ। चलू ने, सब कहै चलू ने कि 10 गो आदमी बेइज्जत करे के कि ओकरा हुनका डर पड़ला पर होइ नहीं, डॉक्टर बेद लगल है ओकरा। डॉक्टर बेद लागल छै? हम की नाटक करी? करै छै। हम की करी? हमरा जाहि दिन डॉक्टर हमरा बेद ओहन हालत लागल छै। भेल छल आ हमर पानि तानि हमरा चढ़ल, ताहि दिन भूखियो मारल एक पर देतै की? जा, हमरा पूरा घर से जा। घिनमा घिन हमरा घर से जा। घिनमा। हँ, तऽ दैतियन हमर खेनाइयो अब तऽ नहि नहि छै बनल। किछु। जेबे करब किया कथी अरे ये भिखमंगो के खिया दे। भिखमंगो के लोग खिया दे। हाँ, भिखमंगा के हमर खिला घर दे, बनले लेकिन नहि अपन यऽ। भिखमंगा के नहीं खिला। हमरा अपन अपने मोन भिखमंगा नहि के नहीं ठीक खिला। यऽ, अपने एहन हमर जब जी पता थर चलत थर कि हमरा थर बेटा करै। बुढ़ापा में आबि के एना एना करे ना तऽ नमक चिरा चटा के मारि देतै तोरा हाँ। सबके। चली। ओ, इएह उपदेश हमहूँ दऽ सकै छी। चले, घर से निकला। देख छियै। फालतू के आबि जाइ छै टांग उठा। अहाँके कहै से कथी हमरा हमरा घर पर बौआ खबरदार। चेता दै छियौ, हमरो से बेहतर गंजन और गंजन हँ, तऽ करतौ बौआ तोहर जे बेटा। छथिन तऽ कहलियनि ने जे आर ड्रामा नहि करब। रे, ई बेर बेर जे बीच नहि हिस्सा करबह। खोजे हाँ। कि तो तोरा बड़का भाई के हिस्सा नहीं होतै हेतै, सब हे जहन हिसाब नहि पार हिस्सा लागल छै। छै यौ, हाँ? तऽ तू एतऽ केला हिसाब अबै नहि हिस्सा छै? छै। मरै जरै जखन ओकर पार छै तऽ खुएतै, ओ खुएतै, आ जखन हम मरबै जरबै तऽ तोरा खुएबौ। हाँ, तऽ हमहूँ मरबो जरबो ना तऽ छुबू ले नहि आइ गो ए, हाँ, नहि तोरा एतौ। मुँह देख।